जय मिथिला। हम पूजा प्रभात झा अपने सब गोटे के मिथिला किचन में फेर से स्वागत करै छी। आइ अपना सब ला बनाबऽ जा रहल छी बहुत साधारण शाकाहारी थारी, जे अपना सब ब्राह्मण भोजन के लेल या आन दिन जे दिन लहसुन प्याज अपना सब नहीं खाइ छियै तै दिन साधारण तरकारी सब बनबै छियै, खाना बनबै छियै, तऽ ओ अहाँ सब लग हम आइ साझा करऽ जाइ छी, जाहिमे बड़ी, राहड़िके दालि आमिल दऽ कऽ, आलूके भुजिया, आलू कोबीके तरकारी, भाँटा मूड़के तरकारी, आलूके तिलके सूखा अचार, तरुआ सब जे अपना सब साधारण बनबै छियै बिना लहसुन प्याजके, या तऽ कोनो दिन ब्राह्मण खुआबैके रहैया, आ चाहे एखन कोजगरा भऽ रहल छै तऽ कोजगरा साँझमे अपना सबके घरमे प्राय बड़ी बनबे टा करै छै। बड़ी भात अपना सबके विशेष कऽ कऽ बनायल जाइ छै। आन जाहि घरमे कोजगरा होइ छै ओहि दिन भोजके व्यवस्था रहै छै, ताहिमे दही चूड़ा या एखन आइ काल्हिके हिसाबसँ पूरी तरकारी बहुत रङ्गके सचार रहै छै, लेकिन साधारण अपना सब घरमे बड़ी भात बनायल जाइ छै ओहि दिन। सबसँ पहिले दालि बनायब तऽ दालि भुजैके लेल जे हम तावा गरम केने छलहुँ हँ पेन, तऽ ताहिमे हम कनि तिल भुजि लेलहुँ हँ। बाँकी हम आधा कप एहिमे दालि लेलहुँ हँ, यानि 100 ग्राम हम राहड़िके दालि लेने छी। 2 से 3 गोटेके लेल हम भोजन बना रहल, अहाँ आवश्यकता हिसाबसँ कम बेसी सेहो कऽ सकै छी। एहिमे 1 चम्मच तेल दऽ कऽ राहड़ि दालिके खूब लाल कऽ कऽ हम एकरा भूजि लेबै आओर एहिमे तेजपात सेहो दऽ देबै। तेजपातसँ बहुत नीक सुगन्ध आबै छै राहड़ि दालिमे, तऽ बादमे फोरनोमे देबै। एखन भुजै कालमे सेहो हम एकटा तोड़ि कऽ दऽ रहल छी, नीकसँ भुजा जेतै। दालिके अपनासँ खूब बढ़िआँसँ लाल कऽ कऽ भुजबाक छै। समयके अभाव भेलासँ हम कुकरमे दालिके सिद्ध कऽ रहल छी। ओना ई दालि जतेक खुल्लामे सिद्ध करी ततेक स्वदगर होइ छै। तऽ एहिमे हम 2 बाटी पानि लेलहुँ हेँ आओर दालि दऽ कऽ नून हरदि दऽ कऽ 3-4 सीटी मारबै आओर 5 मिनटके लेल कम कऽ देबै। ओहिसँ दालि बहुत बढ़िआँ गलि जेतै। भुजलाहा दालि कनि टाइम लागै छै। दालि बढ़िआँसँ गलि गेल अछि आओर पानि हम एतेक देने छलियै कि जतेक बढ़िआँसँ सिद्ध भऽ सकै। आवश्यकता हिसाबसँ पानि हम बादमे देबै। आब दालिके घोरि लेलियै। एहिमे आमिल फुला कऽ रखने छलियै, से आमिल हम 3-4 टा एहिमे धऽ देलियै। राहड़ि दालिमे आमिल दऽ कऽ बनेलासँ बड़ स्वदगर दालि बनै छै। आओर एकरा कनि फोरन जीर घी लऽ कऽ दऽ देबै। तऽ एखन हम एहिमे गरम पानि देलियै 1 बाटी। आओर आवश्यकता हिसाबसँ पातर मोट कऽ सकै छी, लेकिन ई कनि मोटगरे दालि रहै छै तऽ स्वदगर लागै छै। बेसी पातर नहि, छहरगर नहि, कनि मोटे दालि रहए तऽ नीक लागत। इम्हर जाहिमे गरम केने छलियै, दालिके भुजने छलियै, ओ तावा गरम छलै, तऽ ओहि तावामे हम एतऽ आलूके जे अचार बनायब तऽ आलूके हम भूजि लै छियै। एहिमे आधा चम्मच हम मेथी देलहुँ हेँ आओर आधा चम्मच हम एहिमे काला सरिसो देबै। काला सरिसोसँ स्वाद बड़ नीक अबै छै आलूके अचार भुजै कालमे, या तऽ पीस कऽ आ नहि तऽ कनि फोरनमे दऽ दियौ। तऽ हरियर मिरचाइ 2-4 टा देलियै। मिरचाइ अहाँ अपन आवश्यकता हिसाबसँ कम बेसी लऽ सकै छी। एहिमे हम 5-6 टा आलू लेने रहियै, जकरा गोल गोल कऽ कऽ एकटा आलूके 4 टुकड़ामे काटि लेने छियै, गोल कऽ कऽ लेकिन काटने छियै, देखैमे नीक लागै छै ताहि दुआरे। अहाँ कहुनो कऽ काटि सकै छी। आधा चम्मचसँ कम हरदि, आधा चम्मचसँ कनि बेसी नून दऽ कऽ एकरा बढ़िआँसँ लाल कऽ कऽ भुजबाक छै। आओर लाल मिरचाइ सेहो एहिमे आधा चम्मच पड़तै, देखोमे नीक लगतै आ कनि करगरो हैत। ओहिके लेल आधा चम्मच हम एहिमे लाल पाउडर मिरचाइके से दऽ रहल छी। एकरा लाल कऽ कऽ भूजि लेबाक छै आओर भूजिके एकरा ठण्डा कऽ लए राखि देबाक छै। ठण्डा भेलाके बादमे तिल आओर नेबो सानि कऽ एकरा तैयार करबाक छै। तिल जे भूजिके राखने छलहुँ ओकरा हम पीस लेने छलियै। एकरा ठण्डा कऽ लै छी। ठण्डा भेलाके बादमे एहिमे हम पिसलाहावला तिल दऽ देलहुँ हेँ आओर आधा नेबो एहिमे हम गाड़ि कऽ दऽ रहल छी। एकरा खूब बढ़िआँसँ मिला लेबै आओर मिला कऽ एकरा राखि लेबै। लेकिन नेबो जखन आलू ठण्डा भऽ जायत तखन नहि तऽ तीत भऽ जायत। इम्हर बड़ीके लेल बेसन घोरब। अतः हम 100 ग्राम बेसन लेलहुँ हेँ, आधा कप बेसन लेने छी। एहिमे कनि नून, कनि हरदि, कनि हींग दऽ देलियै आओर कनिके पानि दऽ कऽ एकरा खूब गाढ़ा घोल बनेबाक छै। अपना सबके घोल जखन घोरैत रहबै तखन ध्यान देबै, जखन अपना सब घोरऽ लगबै तखन खूब कड़ा रहत, भारी लागत, आ जखन खूब बढ़िआँसँ फेटा जायत तऽ बेसन बड़ हल्का भऽ जाइ छै। तऽ ओहिसँ अहाँ बुझबै बहुत बढ़िआँ बेसन फेटा गेल अछि। तऽ बड़ी जे छै से हम खोटि लै छी। लोहियामे तेल हम पहिलेसँ चढ़ा देने छलहुँ हेँ। मध्यम आँच पर, न बेसी तेज होबाक चाही आ न बेसी कम, मध्यम आँच पर तेल गरम भेलाके बादमे मध्यम आँच पर खूब बढ़िआँसँ अपना सबके लाल कऽ कऽ बड़ीके छनबाक छै, जाहिसँ कि बड़ी बढ़ियोँसँ भीतरोसँ सिद्ध बढ़िआँसँ भऽ जायत। नहि तऽ ऊपरसँ लाल भेलाके बाद की होइ छै, भीतरसँ काँच होइ छै तऽ ओ बढ़िआँसँ फूलै नहि छै। तऽ छानो कालमे कनि ध्यान देबऽ पड़ै छै बड़ीके। बस बड़ीके छानि कऽ हम निकालि लेलहुँ। एकरा हम ठण्डा पानिमे धऽ देलियै। आओर जाहिमे बेसन घोरने छलियै बड़ीके लेल, ओहिमे हम दही आओर 1 चम्मच बेसन देलियै आओर 2 चम्मच बड़का चम्मचसँ दही देलियै। अहाँ खट्टा हिसाबसँ अपन कम बेसी दऽ सकै छी। हम बहुत कम खट्टा खाइ छी तऽ हम बिना खट्टावला दही लेने छी। अहाँ आमिल इमलीके प्रयोग कऽ सकै छी। ओहिमे कनि धनी गुड़ा, मिरचाइ गुड़ा दऽ कऽ ओकरा घोलि लेलियै आओर वएह काँचे पानिमे हम सब किछु दऽ कऽ चूल्हापर चढ़ा देलियै। एकरा हम कम आँचपर 10 मिनट उधिया देबै, जाहिसँ कि बड़ी खूब बढ़िआँसँ फूलि जाय आओर ओकर नून मसाला सब जे छै बड़ीमे पैसि जाय। बड़ी इम्हर बनलाके बादमे ओहिमे हम ऊपरका छौंक मारबै, तऽ ओहिके लेल जीर, सूखल मिरचाइ, हींग, तेजपात आओर घीके प्रयोग केलहुँ। इम्हर आलू कोबीके तरकारीके लेल कोबीके छानि लेबै आओर आलुओके हम खूब बढ़िआँसँ छानि कऽ निकालि लेबै। एखनके कोबीमे स्वाद नहि रहै छै, तऽ छानि कऽ बनेबै तऽ जल्दी सीधो भऽ जायत आ कनि स्वदगरो लागत। उएह लोहियाके तेल निकालि देलियै आ ओहीमे जे छै 5 फोरन दऽ कऽ, तेजपत्ता, 5 फोरन, ईसभ जे पड़ै छै आओर जमाइन, ईसभ दऽ कऽ अपना सबके सादा तरकारी बनेबाक छै। एहिके लेल हम एकटा टमाटर पीस कऽ राखने छलहुँ हेँ आओर आदी आ हरियर मिरचाइके कुचल 1 चम्मच से देलियै। अहाँ टमाटर टुकड़ी टुकड़ी काटि कऽ सेहो दऽ सकै छी। हम कनि पीस लेने छलियै जाहिसँ कि गढ़गर रस होय। धनी पाउडर आधा चम्मच, आधा चम्मचसँ कम हम एहिमे लाल मिरचाइ देलहुँ हेँ, लाल मिरचाइ पाउडर देलहुँ हेँ आओर आधा चम्मचसँ कम हरदि आओर भुजलाहावला जे छलए कोबी आलू तऽ से एहिमे हम दऽ देलहुँ हेँ। कनी काल भुजलाके बादमे एहिमे हम आधा चम्मच नून देलहुँ हेँ, किया तऽ कोबी आलू भऽ गेल छै, बेसी काल भुजैके आवश्यकता नहि छै। मसालो बहुत जल्दी भुजा जाइ छै। कनी काल भुजलाके बादमे एकरा आवश्यकता हिसाबसँ जते पानि चाही, अपना सबके लदबद बनेनाइ छै, तऽ हम एतऽ आधा बाटी पानि, आधा कप हम पानि एहिमे दऽ रहल छी, जाहिसँ कि मसाला कनी काल खटे आओर बढ़िआँसँ सबमे आलू कोबी सबमे मसाला पैसि जाय। तरकारी हमर बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। ऊपरसँ किछु धनी पात दऽ देबै। तरकारी तैयार अछि आलू कोबीके। बहुत साधारण तरीकासँ बनेलहुँ हेँ। अहिना भाँटा आओर मूरके तरकारी बना रहल छी। एहिमे हम अदौरीके प्रयोग नहि कऽ रहल छी, खाली एखन लॉकडाउनके लऽ कऽ बहुत समस्या भऽ रहल छै, तऽ साधारण तरकारी बना रहल छी, साधारण मसालासँ बना रहल छी तरकारी सब। तऽ एहिमे वएह 5 फोरन, तेजपात आओर नून हरदि दऽ कऽ केलियै। नून हरदि हम सङ्गे दऽ देलियै, किया तऽ बेसी काल अपना सबके भाँटाके भुजैके आवश्यकता नहि छै। भाँटा दैते देरी गलऽ लागै छै, तऽ एके बेर दऽ देबै जाहिसँ कि हमर मुरइ सिद्ध भऽ जाय। तऽ कनी काल भुजलाके बादमे हम एकटा टमाटरके टुकड़ी टुकड़ी काटि कऽ एहिमे देलहुँ हेँ आओर कनी काल एकरा भुजबै। भुजलाके बादमे आदी आ हरियर मिरचाइ कनि कुचि कऽ रखने छलहुँ से आधा चम्मच एहिमे धऽ देलियै। आ कनी काल खुल्लामे भुजि रहल छी, एकरा झाँपिके नहि भुजि रहल छियै। धनी पाउडर हाफ चम्मच, हाफ चम्मचसँ कम लाल मिर्च पाउडर आओर कनि कस्तूरी मेथी देलियै। कस्तूरी मेथीके सुगन्ध बड्ड नीक लगै छै, ताहि दुआरे हम बेसी काल जे छै जाहिमे लहसुन प्याज नहि देलहुँ तऽ हींग आ कस्तूरी मेथीके प्रयोग करै छी, जाहिसँ तरकारीमे स्वाद दुगुना भऽ जाइ छै। कनि पानिके छींटा देबै, जाहिसँ कि मसाला जे छै से बढ़िआँसँ पाकि जाय आओर ई एकदम मसाला सब मिलके एकमे भऽ जाय, सूखा नहि रखबाक छै। तऽ कनिके पानि देलियै, ने झोर चाही अपना सबके आओर ने भुजिया बनेनाइ छै, तऽ कनि छींटा मारिकऽ पानि देलहुँ हेँ। तरकारी बनिकऽ तैयार भऽ गेल अछि हमर। साधारण तरीकासँ तरकारी सब बनेलासँ बड़ स्वदगर लगै छै खाइमे। हम आलूके भुजिया बना रहल छी। आलू भुजिया बनाबैके लेल हम एहिमे फोरनके उपयोग नहि कऽ रहल छी। हम आलू काटि कऽ ओकरा खूब 2-3 पानिसँ धो देलियै आओर पहिले एकरा रूख कऽ कऽ भुजबै। कनी काल भुजलाके बादमे एहिमे नून, हरदि आओर आओर गुड़ा मसाला देबै, धनियो पाउडर देबै आओर मिरचाइयोके पाउडर हम एहिमे देबै। तऽ एकरा कनी काल भुजबै आओर एकरो जे छै से हम बिना झपले रुख कऽ कऽ भुजैके छै। बहुत सुन्दर लगै छै एहन भुजिया, जाहिमे कि फोरन पहिलेसँ नहि दियाइ छै, बादमे अहाँ भुजलाके बादमे मसाला छीट कऽ बनबियौ तऽ बड़ स्वदगर आलूके भुजिया बनत। देखियौ कते ललचगर आओर स्वदगर आलूके भुजिया बनि कऽ तैयार भऽ गेलै साधारण तरीकासँ। सब तरकारी बनलाके बादमे अन्तिममे तरुआके तैयारी केलहुँ हँ, जाहिमे कि हम पिठार पिसने छी चाउर आटासँ आओर एहिमे हम बेसनके प्रयोग नहि कऽ रहल छी। हम सम्पूर्ण तरुआ जे छै से चाउरके आटामे तरि रहल छी। बहुत कुरकुरा होइ छै आओर बहुत नीक लगै छै। एहिमे कनि हरैद, नून, लाल मिरचाइ आओर हींग दऽ कऽ पिठारके घोरलहुँ हँ। तऽ लोहियामे तेल चढ़ा देने छी। बाँकी जे तरुआ जल्दी सिद्ध नहि हैत, लेट लागत, से तरुआ पहिले जेना आलू भेलै, केरा भेलै आओर भाँटा, ई सब पहिले तरि कऽ निकालि लेबै। अन्तिममे जे छै से हम तिलकोर तरब। गरमा गरम तिलकोर बड़ नीक लगै छै खायमे, ताहि दुआरे अन्तिममे तिलकोरके तरी जखन खाय लए तैयारी कऽ ली। तऽ खूब बढ़िआँसँ हम तिलकोरके तरुआ तरि लेलहुँ, किएक तऽ हमरा तिलकोर बड्ड नीक लगैए। दालि भात पर दूटा तिलकोरो काफी होइ छै हमरा लेल। तऽ हम बहुत प्रेमसँ तरै छी तिलकोरके। तऽ देखियौ तिलकोर तरि कऽ हम निकालि लेलहुँ। तऽ एना कऽ साधारण थारी हम तैयार केलहुँ, जे कि ब्राह्मण भोजनके लेल, आन दिनके लेल, जाहि दिन अपना सब लहसुन प्याज नहि खाइत होइ, आओर खास कऽ कऽ कोजगरा दिन तऽ अपना एहिठाम बड़ बड़ी बनबे टा करै छै, ताहिमे किछु एक दूटा तरकारीके सीजन हिसाबसँ जे तरकारी भेट रहल अछि एखन, ओहि ओहि तरकारीके प्रयोग करैत हम ई थारी तैयार केलहुँ हेँ। अहाँ सबके केहन लागल से अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहब। आ नीक लागए तऽ वीडियोके शेयर करब आओर पेजके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब आ पेजके लाइक करना नहि बिसरब। अहाँ सब शेयर बहुत कम करै छी, तऽ कृपया अहाँ सब जे छै शेयर कयल करू। धन्यवाद अहाँ सबके। स्वस्थ रहू, सुरक्षित रहू। जय मिथिला, जय मैथिल। धन्यवाद।